मैया रे केहन धोछिया बेटियल एको गो ने काम काज करैया। कथी ला मानै छी? छोड़ दियौ, हमे मानै छियै, अहाँ छोड़ दियौ ने, अहाँ दू छोड़ू। छोटकी, हम अहाँ की काम करबै? अहाँ तऽ लव लव उतारि छी जे हाँ, तऽ बड़की हाँ। घर के काम काज करे वाला सबटा आ से धोछिया जे छै से अथी भेल रहै छै। अहाँ किला अहाँ अहाँ जाउ कनिया, हम बर्तन नहि, माजि हमे दै छी। माजि लै छियै, अहाँ छोड़ दियौ ने, हम माजि लै छियै। अहाँ पता कथी नहि ओकरा टेंशन कथी लै के जे छै छियै? से जर लागि गेलै कि बोखार लगलै कि मिरचाइ नहि तऽ ओकर आ- देह पकलै दू दू गो झड़कलै। दू दू गो पुतोह छै घरमे, तैयो अहाँ काम करबै तऽ की कहतै? अहाँ वला आगि जे छै से ओकरा देहमे पड़ै छै हरदम, देखै छियै। खानो आर जे छै से नहि बनबै छै। पहिले रहै कम थोड़ो होइ छै। पहिले कते नीक जे आबै जे नेसा हियै तऽ नेसा खाइ लए रे, पानि रे, कपड़ा लत्ता सब किछु। आब धोछिया के कथी के गौरव भऽ गेलै से? कथी धोछिया धोछिया करै छियै दुनू टा मिल कऽ? ई दिन- साउस पुतोह मे ई दिन रामायण लए- कहानी बनबै छियै, खिचड़ी बड़की, पकबै बेग छियै। लए कऽ पहिले चलै अहाँ छै केहन दीदी? रहियै, लेकिन आब केहन भऽ गेलियै? ई कतऽ लऽ कऽ जा रहल छियै? ए हटू ने। ई कतऽ लागि जाइ हम जाइ छियै? छी अपन नैहरा, दुर्गा पूजा छै, ठीक छै? दुर्गा पूजा तक ओतहि रहबै, दुर्गा पूजा खतम भऽ जेतै तब एतै, बुझलियै? हमर दिमाग जे छै से खराब भेल छै। दुर्गा पूजा मे कहाँ नौत आब छै? बाप भाई फोनो आर कैलक हन जे जेबै? आँ, एनाहि चलि जाइ छै उचरी नहि। कहीं मे उचरी नहि तऽ किया? हमर बाप भाय फोन नहि करतै तऽ नहि जेबै? नहि। आँय? फोन करत, ओहिके बाद जे छै से कुछ सनेस आर बना कऽ देबै, कोनो जे छै से गाड़ी वाला के कहबै कि जे छै से चलि देबै। सनेस बना कऽ देबै, सनेस बना कऽ। ई सब पहिले कए बेर सनेस बना कऽ देलियै आँय? भीख मंगी साउस हमर आँय? धरफड़ में अहाँ कनिया गेल रहियै, अहाँके ओहो बेर बाप आयल रहै, धरफड़मे कहलकै गेल कि जे एकरा माय के लेकिन बड़ी मम्मी से सीरियस एना खराब सुनू छै। ने, तकर बाद मम्मी 500 से ना बात रुपैआ नहि देलहुँ करै रहए। छै, ओना कथी लए बात 500 करै रुपैआ छै? देलहुँ रहए, कहलहुँ रहए कनिया ओहि चौक पर जे छै से दूर ओहि मिठाइ पाँच खरीद सौ रुपया में बज्जर खसा दिए, आगि लगा दिए, ओहो 500 रुपया अहाँके देह पर हेने फेंक सुनू देलहुँ ने, रहए। हम कहाँ लेलहुँ हेने रहए? सुनू हमर ने। बाप तऽ नहि छै तरगरी दीदी, अहीं माइयो भीख मांगि कऽ लायब। माइयो तऽ सासे दाखिल, सासो माइये दाखिल नहि छै तऽ कथी लेना बजै छियै? जाउ ने, अहाँके माय हैत, हमर माय नहि छी। हमर माय हमर गे, नैहरामे छै, कुटनी एते दोगली। दिना कतेक नीक जे छै साउस तोरी कथी हेने लग सुनू ने, रुकू ने, कतऽ जाइ छियै? रुकू ने। देखियौ, एकदम नहि जा सकै छी। हम कहै छी हमरा आराम से जाय दियौ, दुर्गा पूजा करि कऽ हम अपन चलि आबैत रहबै, बुझलियै? हे हमरा दीदी, कोइ रोक टोक दुर्गा नहि पूजा करू। में लोक जे नहि छै जाउ से ने, बेटी पुतोह के लोक आबै छै नैहरा से ससुरारि आनै छै। ई जे कहलियै एते दिना केहन नीक रहियै, एते दिन अहाँ नीक रहियै तऽ नीक रहियै, आ जहिया से आब कथी ई करै छै? अयलै कुलक्षणी अहाँके छोटकी पुतोह बियाह करि कऽ, तहिया से हमरा देखै लए नहि चाहै छियै, देखै लए नहि चाहै छियै, तऽ नजर सब करै दिना लए जे छै नहि से अपना छोटका बेटा के बुझलियै? कुमारे देखतियै रहए, तोरे छै से आरती उतरि गेलै छोड़ा के। हम नहि बियाह कहै होइ छी छै। हमरा आरती उतारू, आँय? हम कहै छी एकरे आरती उतारू। एते दिन से सोचलियै कि एगो पुतोह छै दीदी, ने हमे तऽ कोन जेना गलती तेना करलहुँ? करबै। तोरे एकरा देह गलती? जरै छै, हाँ? एते एते मिरचाइ हमे ढारि कोन देबै। गलती करलू? अहाँके तऽ हम एक परपराइ अपन छी। बड़की बहिन के तरह मानै छी, सासू जी के आहा। माँ के तरह मानै छी, ससुर के पप्पा के तरह मानै छी, सब टोला भैंसुर में के लोक बड़ जखन भैया हम के तरह निकलै मानै छी। छी, हमर कोन अगर गलती हमरा- है? बाड़ी जन्ने निकलै छी, सब हमरा कहै छै जे ललमुनिया, आइ काल्हि में अहाँके घर में खाली खटर खटर आवाज खटर हरदम। खटर किया अहाँके करै बड़की छी? पुतोह के लगैया जे मगजी टेढ़ रहैया। मगजी टेढ़ नहि, दुनू टा मिलके जे अम्मा मायके खिस्सा पकबैत रहै छियै ने, सब हम सुनैत रहै छियै। हमरा जे गाँव घरके जते मौगी छौरी छै ने, सब कहने छै छोटकी पुतोहमे जे एना घुसल छियै, माँ। घुसल बाप रे एकर बाप। एना आगे घुसल रहू। कान फूकि देलक। उएह कान? भेलै। हाँ। ओ सब ए मुंह के अंदर अरे, कुटिया के छै नक चिटिया के थोड़ उल्टी के मुंह नीको न लागै छै देखै मे, आ हमरा साथ छै बोले ले नहि बाबू, हमरा से नीको बेसी बात मुंह नहि एकरा लगा जे छै से खराब तऽ नीक लगतै, नीक खट्टा नहि हमे हेतौ अहाँके तोरा। बड़ बहिन के तरह मानै छी, हम अहाँके कुछो हमर नहि तोरा कहै कुछो नहि मानै एतऽ हमे बैठू, छोट जान के अहाँके अहाँ छोट बर्तन नहि माजि जाइ लिअ, जाउ छोटकी, अहाँ तरकारी बना लिअ दुनू जे छै तोरा से। बर्तन माजि लिअ, हमरा बर्तन तर्तन माजे के नहि छै। एते सजि धरि के हम बर्तन माजे लए एलहुँ? छी। एने सुनू ने, नहि जा ने, रुकू ने। बचिया के भीख मंगा के बेटी ने सुन। अहाँ जाइ छी कथी लए? बाप जे छै से कोन बड़ा बड़का जे छै से माफा लऽ कऽ बड़ा दौड़ी लऽ कऽ एलहुँ हन, ताहि पर बड़ा चलि दौड़ी कऽ। नहि, हमरा कहै छी दुर्गा पूजा में जायल दियौ न तऽ बहुत खटखटी बिसरा जायत। दुर्गा कुछ पूजा मे हैत, नहि जाय देबौ। तऽ फेर देखा देब लोक हमरा। देवता पितर ढार छै जे दुर्गा बेटी पूजा में पुतोह सब अपना अपन घर अपन मे घर रहै में रहै छै, अहाँ नैहरा जेबै? किया, ओ हमर घर नहि छियै? जा नैहरा जाइके तऽ हमरा चाही, हम नया नोर छै, हमे आइ सब लोग सुनू, जाइ। सुनू, हँ हँ, एकरा भेज दियौ नैहरा, बुझलियै? एकरा आरती उतारू, नैहरा भेज दियौ। आ कहै छी एकरा भेजू नहि भेजू, ओहिसँ हमरा मतलब नहि छै। हम दुर्गा पूजामे ए जेबै देखियौ, तऽ जेबै। ससुराल ससुराल तऽ अपने घर नहि भेलै। अगर तऽ अहाँके अपन घर दुर्गा छी ने। पूजामे अगर जाइके रहती तऽ हमे नया नोर रही तऽ हम मायके नहि कहि देती कि हमरा जाय लए दिअ? अहाँके घर अगर छी, नहि हेतै अहाँ रहू ए, मुँह ने। नहि लगो, चुप। कहाँ छौ फोन? फोन लगा गेला तऽ तोरा बाप से बात करै छौ, तोरा किया माय से बाप से बात करै बात छौ तोरा। करतै? हम करि लेने छियै जकरा जे करैके छै, चाहे हमर बाप लै लए आबै नहि आबै, बात करै कि नहि कोइ करै। कोइ जे छै से तोहरा जे छै से माय चाहे भौजाइ फोन कऽ कऽ तोरा कहल कोनो सिखा देलकौ कि कोनो धोछिया मौगी मुनसा जे छै से सिखा देलकौ? कोनो धचिया रानी सब किया सिखेतै बेटवा दाही सब? हमरा कोई नहि सिखेलकै यऽ। केना दूर के गारि हम दै बेटा छै? के गाड़ देबही तऽ रोल पकड़ि कऽ तोड़ि देबो। दुर्गा पूजा छै ताहिमे जाइ छियै, बुझलियै? नहि जाइ के छौ बाप नीक नहि हैत, हमरा छोड़ू ये। जते अगे ई की होइ छौ गे? तू की इम्हर भऽ रहल देने छै? छी, एम्हर देने छौ। जे नहि होय के चाही से आब घर में लीला भऽ रहल छै। की लीला? जाय के चाही नया नव लोग तैयार छलै छोटकी नैहरा तऽ जा रहल छै बड़की। कोन जे छै मौगी मुनसा एकरा चढ़ा बढ़ा देलकै। हमरा दुर्गा कोइ नहि पूजा चढ़ेलकै। जइने अरे मंदिर। कनिया सुनू, सुनो थे बात हम कहै छियै ने, ई भेलखिन बुझली ए आ ओ जिद करितै तऽ बुझतियै जे छोट छै। हँ, अपन हँ, ओकरा कपार आदत पर नहि चढ़ा गेलै लियौ, छोट नैहर। छै तऽ। आ ई एते गो भेलखिन, ई हरदम जे कहथिन जे हमरा पूजो हैत तऽ जायब, एकादशियो हैत तऽ हम अपना नहि ओहिठाम एते जायब। दिन बसला ई बताबू। हम अपना बेटाके बियाह किया केलियै? बाबूजी हम ई कहै छी, एते दिना तऽ हम असगर रहियै, सोचलियै कि असगर पुतोहु छियै, घरमे कोइ नहि छै सम्हालै वाला। आब तऽ छोटकी पुतोहु यऽ, तऽ आबो तऽ हमरा जाय दियौ दुर्गा पूजा मनबै लए नैहरा। दीदी, आँय? देखियौ, छोटकी भए हम गेलै ने कहलियै, तऽ दुर्गा पूजा के तू बाद बाप के चलि फोन जेबै। करही। हम दुर्गा पूजा तोहर मे बाप अकेले बाप भए बाप जेबै। बाप चलि हमरा जेबै। फोन आर नहि तब केलको, कथी नहि लए तोहर जेबै माय हम? केलको, नहि भाय जाय केलको, कोइ नहि फोन केलको। हँ। तऽ बाप के से हमरा बात करा अइ तो बिदागरी करला तऽ सने सुने से बना कऽ देबो, अपन गाड़ी आर कऽ देबो, आराम से तो बिदागरी हो हमर माय हमर घर वाला से बात करलकै, कहलकै कि हमरा बेटी के आबऽ दियौ। हमर घर वाला कहलकै कि ठीक छै आ बाउ गे, तू काल्हि चलि जिया नैहरा। हे, तऽ अखन जे छै घरवला से बात अखन केलकै। हमर बेटा हम गार्जियन घर के कि हमर हम बेटा तऽ गार्जियन गार्जियन छै? नहि छियै। गै धोछिया रौदी। अखन हमरा जे छै से लग हम नहि नहि गार्जियन अखन छियै। जे छै से तऽ घरवला ही नहि तऽ ई परबो त्यौहारमे क्या किच बिच करबै अहाँ सब? जाय लए हमरा नैहरा अरे छोड़ि किच देबै? बिच नहि, एना नहि बात छै। व्यवस्था से जल्दी जेबाक जे छै छै। सब काम आर कर आ नहि आइ छोटकी राखि दियौ गेल अंदर रखू छोटकी। देखियौ, अरे सुनो, सुनो। हम कहै छी नहि जाय देबै तऽ हम जबरदस्ती चलि जायब। अच्छा, हम अच्छा, ककरो सुनो बात बात। नहि सुनब। एते दिन से ककरो बात नहि काटली, लेकिन दुर्गा पूजा खातिर हम सबके बात अरे तऽ काटि दुर्गा देब। पूजा एक दिन नहि होइ छै, दुर्गा पूजा होइ छै 11 दिन, 10 दिन, 9 दिन। आ तें से पहिले एक महीना जाइ छियै। हम अच्छा सब ठीक बात छै, करै बात छियै। मानू। अगर अहाँके जाइए के यऽ तऽ एना घिनौनी काम कऽ कऽ घिनौनी नहीं बनि कऽ नहि जाउ। ठीक छै, एतऽ जे छै से 8वीं तक रहू आ नहि तऽ 9वीं दिन अहाँके बिदागरी करब। नहि, नहि, आ नहि, 10वीं के फेर अहाँ नहि, हम आइ जेबै तऽ आइ जेबै, की भए रहल छै? बुझलियै? एते जिद्दी नहि बनी हे कनिए, एकर कनिया मनिया हे काकी, की भए रहल? अहाँ समझदार दूर की भऽ रहल छै? अखन हमरा माथा ने अखन हाय हाय उ कले लऽ कऽ जाइ छै। काम छै कनिटा, काम छै। दूर जाउ बात। हे, ई अहाँ कतऽ जाइ छियै? छोड़ू ने। देखियौ देखियौ केना करै छै, केना करै छै ई एकरा। ई हमरा पीछू में दुश्मन के जकाँ की लागल। करबिही गई? ई तऽ अखनी अखनी नहि छै ने दुर्गा पूजा, मामा अकेले पड़ि जेबै। मौगी के कतऽ पता जाइ ये छियै? कोइ शायद सिखा पढ़ा देलखिन हन। और गोतनी में गोतनी तऽ ओहिना जे छै से जड़ै छै। जहिया से छोटका छोरा के बियाह के लिए मौगी देखऽ नहि चाहै छै छोटका के, तहिया से मौगी कुछ ने कुछ घर में रोज काका हो। रोज टंटा जे ठाढ़ बाबू बोलबै छै हमर। की बात छी हो? हम अपन काम दोसरे है, काज ध्यान है। हाय, दोसरे काज बाबू बुझल बजबैया छी तऽ तऽ जाओ बाबू जे छै से अइते बाद में कथी अहाँ भेल? बात की अच्छा छी? कोदार कते कोदार? ए हमरा घर में जे छै से अपने सौंसे घरे तमायल यऽ की भेल? आ ई जे छै से कोदारि लऽ कऽ बड़े तमेल कना भाभी रहै छियै सर कुछो भऽ रहल छै। हमरा घर में कुछो भेल रहै छै, कथी लगाबै छै? नहि नहि नहि, हे कोदारि हेतै अथी में, ओ चौकी के तर में तो दबा। चौका जा, जा, हँ, ठीक है, तोरा घरमे ठीक सब छै। दिन एक तऽ माथा हमरा हेंग भेल है यऽ, सुन हमरा हे, किछु नहि तू जे दिमाग। हरदम कहै छी जे काल्हि जेतौ, परसू जेतौ, जे ई जेतौ, हम ही हरदम सबके पहुँचेने फिर। अरे की तमाशा छै? ना सुनू बेटा बियाह बाबूजी, के- हाँ। पहुँचाबू नहि पहुँचाबू, हम अकेले। हे हे, सुन सुन हे, बात सुन। कनि बुझि लै छै तखन। हम नहि बुझबै बात। अरे हम से बोल, तू जाइह व्यवस्था जाइए पहिने ए, मारो। ये केहन भऽ गेली? पुतहु तऽ पुतहु आ साउस जे छै से हम पुतहु पुतहु जकाँ। छियै, हम तऽ अहाँके दुश्मन छै। पुतहु ई छै अलो कपार पर ए हमहूँ ने अहाँ हमरा संस्कार सिखाबै छियै? एते दिन केहन हमर तू भऽ गेलै? संस्कार मट्टी में मिलल हे, रहै। हे, कपार हमरा- पर हमरा- हमरा- अच्छा, ई हमरा- बताउ, तोरा घर में ने साउस गार्जियन, ने ससुर गार्जियन, ने दियोर, ने दियादनी कोई नहि छौ? अबे कियो फोन सब कर मोरि हे गेलै, कियो सब कियो तू तोरे खानदान मरतो, हमर तोरे माय बाप खानदान मरतो के मरतो। जे धचिया के हे, झगड़ा के बात नहि छै, एना के नहि के कोनो बात छै। नहि होइ छौ हँ, तोरा। काका, चौकी तरमे कोदार नहि छौ? फेर आबि गेलै, फेर आबि गेलै, हे भगवान, हम की ई करियै? चंग मारता ओ, हम दोसरे और काज मे छी, दिमाग फसल खराब तू केने कोदारि रहै छै। पर- माय एगो पूछै काज कर। छै। एना सुनू तऽ एना आबू, एना आबू। हँ की? सुनू कतऽ ने। जा रहल छी? देखै छी हम केना। जाइ छियै नैहरा, चलू तऽ हमरा कनि छोड़ि दियौ। हे, ओ की छोड़तै? नहि जाउ, अपने छोड़तै। हमरा आ, ओ जाय वाला लोक छै। हमरा नहि जाइ हे, छै। सुन। बाबू काबर केहन जाइ छौ? तऽ लकड़ी जानै छौ ने बाबू केहन छै? लकड़ी के दौड़ में उठै दूर जाओ उठै ने। देखब कोदारि हेतै लकड़ी के। मरसा, जा, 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 लकड़ी के दौड़। देखियौ। हे, तोहर तोहर बाबू फोन केलकै, तोहर भाय फोन केलकै। ए फोन कियो पर किया जाइ छियै अहाँ? हे, फोन नहि करतै, व्यवस्था से जाइ छै। ई गुड़ लपसी कऽ के जे छै से नून तेल लगा कऽ नहि हेतै ज्यादा बकरा तऽ पुतोहु इएह ने कहतै जे ससुर हाथ उठके दही चाय रहतै अपन मरद जगह, तभी एकर गौरव ठहरतै। अच्छा, मरद जगेतै? हाँ। कहै छी एते दिन बड़ नीक रहियै, आब बड़ खराब भए जायब। ए कच्चा, कतौ नहि कोदार में लकड़ी तोड़ने चौकी तर कतौ नहि छौ। बाप, मरि जायब हम हे। कोदारि बार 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 कहै छौ। हे, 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 पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले।